प्रणाम, अपन समाचार में स्वागत अछि। आप समाचार विस्तार से। मध्य प्रदेश सरकारक मुख्यमंत्री सतीश सिंह विश्वासक मौत पौला दुइये दिन में जनमत नेतृत्वक सरकार संकट में पड़ल छै। मुख्यमंत्री सिंह के पहिन विश्वासक मत देबाक आ ओही लगते सरकार में गठबंधनक दल कांग्रेस आ लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल के सरकार में सहभागी करेबाक सहमति भेल छल। कांग्रेस के अर्थ सहित 4 मंत्रालय आ गृह तथा संचार सहित लोसपा के 2 मंत्रालय देबाक आंतरिक सहमति भेल छल। मुदा विश्वासक मत लेला बाद जनमत पार्टी का मुख्यमंत्री सहमति कार्यान्वयन नहीं कयने कहैत असंतुष्टि जनबैत कांग्रेस आ लोसपा सरकार में सहभागी नहीं भेल छै। कांग्रेस संसदीय दलक नेता कृष्ण प्रसाद यादव जनमत का मुख्यमंत्री के विश्वासक मत देलो पर अखन विश्वासक वातावरण कायम राख नहीं सकल आरोप लगौलनि। ओ अर्थ मंत्रालय देबाक सहमति मुख्यमंत्री कार्यान्वयन कर नहीं चाहने बतौलनि। हाम्रो केन्द्रीय गठबन्धन अनुरूप हामीले सहमति के अरे हामीले विश्वासको मत दियौँ र यो सरकारमा सहभागी हुने पनि कुरा छ थियो र छ पनि, तर यो सहमतिमै हाम्रो मन्त्रालयहरू टुङ्ग्याउने कुरा थियो। मन्त्रालयहरू टुङ्गियो पनि जब यो शपथ लिने बेला भयो, शपथ लिने बेलामा मुख्यमन्त्रीले मलाई माथिबाट आदेश छ यो अर्थ मन्त्रालय हामी आफै राख्ने अरूलाई नदिने भनेर कुरा आएपछि त्यहाँबाट कुरा बिग्रिएको छ। मंत्रालय बाटबखरा में जनमत केंद्रीय नेतृत्व प्रदेश में हस्तक्षेपक कारण सहमति का वातावरण बिग्रैत गेल कांग्रेसक संसदीय दलक नेता यादव बतौलनि। विश्वासक मत लेबसँ पहिने एमाले क मंत्रालय यथावत रहबाक आ माओवादी आ नेकपा एस सम्हारैत आयल अर्थ मंत्रालय, ऊर्जा सिंचाई तथा खानेपानी, उद्योग वाणिज्य तथा पर्यटन आ भूमि सुधार, भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी सहितक 4 मंत्रालय आ लोसपा के 1 मंत्री आ 1 राज्य मंत्री देल जबाक आंतरिक सहमति भेल छल। कांग्रेस संगे सहमति भ क लिखित समझौता भ रहल क्रम में मुख्यमंत्री सिंह अर्थ मंत्रालय अपने सब संग राखल जेबाक ऊपर से निर्देशन आयल कहला बाद सहमति का वातावरण बिग्रैत गेल कांग्रेसक संसदीय दलक नेता यादव बतौलनि। सब राजनीतिक दलको धर्म हुन्छ आफ्नो नेतृत्वमा सरकार बनाउन। कांग्रेस त्यसमा पछाडि छैन। कांग्रेसलाई जिम्मेवारी पायो भने कांग्रेस सबभन्दा अगाडि रहने। अनि दलसँग कुरा भएको छ त्यो समर्थन गर्ने कांग्रेस परिस्थिति आयो भने हामी छलफल बढाउँछौँ, अगाडि भेटघाट या कुनै स्थिति आयो भने छलफल बढाउँछौँ। अब केन्द्रले त्यहाँ बसेर छलफल गर्दैछ, तिनीहरू जिम्मा दियो भने हामी 5 मिनटमा समीकरण बनाइहाल्छौँ। सहमति कार्यान्वयन नै कयने कहैत कांग्रेस एमाले संग गठबंधन में नयाँ सरकार बनेबाक चेतावनी सेहो देने अछि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका भीतर रहल सामुदायिक विद्यालयक शिक्षक सब आंदोलन करबाक तैयारी कयने अछि। बीतल बैसाख से तलब भत्ता नहीं देल गेल कहैत ओ सब आंदोलन करबाक चेतावनी देने अछि। ओ सब शिक्षक सबके दरबंदी मिलनाक बहाना में तलब भत्ता रोकने आरोप लगौने अछि। उपमहानगरपालिका तलब भत्ता निकासा भेलो पर दरबंदी मिलान नहीं भेल नाम में शिक्षक सबक तलब रोकनाई अव्यावहारिक रहल ओ सब बतौलनि। अपना सब तलब निकासा मांग करैत मंगल दिन डेलीगेशन बुझाब लागल नेपाल शिक्षक संघक नगर अध्यक्ष गौरी शंकर लाल कर्ण जानकारी देलनि। ओ डेलीगेशन बुझौलो पर अपना सबक मांग संबोधन नहीं भेला पर चरणबद्ध आंदोलन कर बाध्य हेबाक चेतावनी देलनि। जाने भोलि जाने भुक्तानी हुने त्यो नभइकन 11th आवरमा आएर तलब रोका गर्ने दरबन्दी मिलानको न्युमा अनि त्यसपछि भन्छ करार कर्मचारीहरूको हैन त्यो नवीकरण गर्ने न्युमा हैन त्यो गरेको छ। 11th आवरमा जो हुनै नपर्ने हो। दरबन्दी मिलान चाहिँ हामी शिक्षकले गर्ने होइन। दरबन्दी मिलान भनेको नगरपालिकाले गर्ने हो, सम्बन्धित निकाय नगर शिक्षा समितिले गर्ने हो र त्यसको न्युलाई त्यसले न्यु ल्याइराखेर आम शिक्षकलाई दुःख दिने काम चाहिँ प्रशासकीय प्रमुखले गर्नुभएको छ। तहिना अस्थायी शिक्षक सबके कामकाजमे नै खट कहिक उपमहानगर काट्ने पत्रक विरोधमे समेत शिक्षक सब उतरल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका भित्रक सामुदायिक विद्यालय सबक शैक्षिक गुणस्तर के बिगाड़बाक मानसिकता सँ कयने ई निर्णय ऊपर घोर आपत्ति रहल नेपाल ट्रेड यूनियन धनुषाक अध्यक्ष एवं गोगल प्रसाद मावि बसैया क प्रधानाध्यापक महावीर दास बतौलनि। शिक्षक त्यो उच्च मावि दरबन्दीमा कार्यरत शिक्षकहरू, अस्थायी प्रकृतिका जो राहत शिक्षकहरू छन् सबैलाई डराउने खालको त्यो 81 श्रावण 1 गतेदेखि कामकाजमा नलगाउने नखटाउने भनेर एउटा यो आज 24 गते हो र 25 गतेको मिति दिएर आज एउटा चिठी हामीले हेऱ्यौँ फेसबुकमा। त्यो सर्वथा त्यो नजायज हो के त्यो चिठी, किनभने त्यस्तो चिठी लेखेर त्यो डराउने विद्यालयको पठन पाठन तहस नहस गर्ने काम जुन गर्न खोजिएको हो, मलाई लाग्छ त्यो जनकपुरधाम उपमहानगरपालिकाको निर्णय होइन, यो व्यक्तिगत मेहिलाल यादवको निर्णय हो जस्तो हामीलाई महसुस भएको छ। र यसको विरुद्धमा पनि हामीले के गर्छौँ भने जिल्ला प्रशासन कार्यालय, शिक्षा विकास तथा समन्वय इकाइ, शिक्षा विभाग सम्बन्धित निकायहरूमा जानकारी गराएर हामी शिक्षक साथीहरू, यहाँको सङ्घ सङ्गठन छन् सबै मिलेर हामी प्रधानाध्यापक साथीहरू पनि मिलेर हामी आन्दोलनमा जान्छौँ। नगरक यी निर्णय सुधार समेत आग्रह कयलनि। जसपाक मंत्री सब द्वारा देल गेल राजीनामा स्वीकृत भेल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल मौजूदा मंत्री परिषदक स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री प्रदीप यादव, वन तथा वातावरण मंत्री नवल किशोर शाह सूरी आ स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मंत्री हसीना खान प्रधानमंत्री समक्ष देने राजीनामा स्वीकृत कयने अछि। ओ सब सम्हारैत आयल मंत्रालय सभक कार्यभार प्रधानमंत्री स्वयं सम्हारने अछि। नेकपा एमालेक सांसद सब प्रधानमंत्री पुष्पकमल दाहालक राजीनामा मांग कयने अछि। प्रतिनिधि सभाक सोमदिन बैठक में नेकपा एमालेक सांसद सब प्रधानमंत्री क अविलंब राजीनामा मांग कयने अछि। सांसद सब प्रधानमंत्री बहुमत गुमा चुकला सँ सरकार में बसल रहनाइ नैतिक आधार गुमा चुकल बतौलनि। सरकार प्रकोप पीड़ित जनताक उद्धार, राहत आ पुनर्स्थापना में प्रभावकारी ढंग से काम कर नहीं सकल कहैत जल्दी से जल्दी मजबूत सरकार आवश्यक भेल सांसद सभक कथन छल। बैठक में नेकपा एमालेक सांसद विदा भट्टराई नयाँ सरकार बनबाक मार्ग प्रशस्त कर सरकारक ध्यानाकर्षण करौने छल। सरकारको ध्यानाकर्षण गरेका छौं, तर सम्बन्धित निकाय सधैँ मौन रहेको छ। म बालक अनमोलप्रति हार्दिक श्रद्धाञ्जली व्यक्त गर्दै परिवार र आफन्तजनमा गहिरो संवेदना प्रकट गर्न चाहन्छु। सभामुख महोदय, पोखरा 16 को तल्लो जुम्लेटीमा 3 वटा घर पहिरोका कारण विस्थापित। नेकपा एमालेक सांसद अच्युत प्रसाद मैनाली विपद सँ देशभरि बहुत घटना सब भ रहलो पर सरकार कान में तेल राखि क बैसल बतौलनि। ओ प्रधानमंत्री आ गृहमंत्री के नैतिकताक आधार में राजीनामा देब मांग कयलनि। शुल्क स्वास्थ्य उपचारको उहाँहरूको शीघ्र स्वास्थ्य लाभको कामना गर्छु र 12 जिल्लामा खास गरी लालबकैया, पसाहा, धनसर, भवरा, दुधौरा, बङ्गरी जस्ता खोलाहरूले लाखौं हेक्टर जमिन, खेतीयोग्य जमिनमा क्षति पुर्याएको छ। त्यसैगरी घर टहरामा समेत नोक्सानी पुर्याएको छ भने पूर्व पश्चिम लोकमार्ग अन्तर्गत पर्ने बकैया खोला उत्तर पूर्वको तटबन्ध पानीले। नेकपा एमालेका सांसद किरण कुमार शाह सेहो प्रधानमंत्री के राजीनामा देब सुझाव देलनि। ओ विपदक ई समस्या में बहुत मजबूत आ स्थिर सरकारक आवश्यकता रहल बतौलनि। मजबूत सरकार मात्र प्रभावकारी ढंग से बाढ़ि, भूस्खलन आ अन्य प्रकोप सभक सामना कर सकबाक ओ बतौलनि। हनुमन्ते खोला विष्णुमती नदी किनारका बत्ती परी अकालमै मृत्युवरण गरेका छन्। 100 जना भन्दा बढी घाइते भएका छन् र 4 जना बेपत्ता भएका छन्। यही सदनमा पटक पटक बाढी पहिरोको उच्च जोखिममा रहेका सम्भाव्य क्षेत्रको। नेकपा एमालेका सांसद वासुदेव घिमिरे सरकार विपदक यी समस्या में उदार राहत आ पुनर्स्थापनाक काम अगाडि बढ़ाव नहीं सकल बतौलनि। ओ प्रधानमंत्री राजीनामा देब आनाकानी क रहल कहैत अविलंब राजीनामा the क मांग प्रशस्त कर आग्रह कयलनि। अविलम्ब अब 1 घण्टा पनि ढिलो भएको हुनाले अविलम्ब राजीनामा दिएर मार्ग प्रशस्त गर्नको लागि म निवेदन गर्न चाहन्छु कि सबै कामहरू तदारुकतापूर्वक व्यवस्थित ढङ्गले अगाडि बढाउन जरुरी छ। सभामुख महोदय, म यसै गरी अर्को विषय, निर्माण व्यवसायीहरूले ठूलो रकम भुक्तानी पाउन बाँकी रहेको दावी गर्नुभएको छ। सरकारले निर्माण व्यवसायीलाई 60 अरब रुपियाँ ओ निर्माण व्यवसायी के रोकल भुक्तानी समय में देव सेहो सरकार के आग्रह कैलनि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी का सांसद मनीष झा नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले का नेता सबके एक दोसर के विश्वास कर सुझाव देलनि अछि। सोमदिन प्रतिनिधि सभाक बैठक में विशेष समय में बजैत सांसद झा प्रधानमंत्री का राजीनामा मांग क कांग्रेस एमाले संसदीय प्रणाली आ संविधान ऊपर अविश्वास कयने बतौलनि। ओ प्रधानमंत्री संग विश्वासक मत लेबाक लेल बहुत बाँकी रहलो पर 28 गते विश्वासक मत लेब चाहलो पर कांग्रेस एमाले डरा रहल बतौलनि। ओ विश्वासक मत लेब 4 दिन बाँकी रहल कहैत 4 दिन में दोसर पल्टुराम जनमत की कही क नै डराई सेहो आग्रह कयलनि। सम्भावना छ भने 4 दिन पुर्नुस् न, एक अर्कालाई विश्वास गर्नुस् न, सहकर्म र सहयात्राको गाथा गाउनुहुन्छ भने विश्वास पनि गर्नुस्। किन 4 दिनको लागि डराउनुहुन्छ? र तपाईहरूले नै बनाएको संविधान र संसदीय प्रणालीमा लेखिएकै कुरा अभ्यास गरिँदैछ, त्योभन्दा बाहिर गएर कुनै अभ्यास गरिएको छैन। ओ व्यापारी के घर में जाकर देशक भविष्य रूपरेखा तैयार करवाला पार्टी का सांसद सब अपना सबके नैतिकताक प्रश्न पूछ नहीं सोहायल बतौलनि। नेकपा एमाले का प्रमुख सचेतक महेश बारतोला राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी का मंत्री के जेबी में रहल राजीनामा कत पहुंचल कहैत प्रश्न कयलनि। सोमदिन प्रतिनिधि सभाक बैठक में विशेष समय में बजैत प्रमुख सचेतक बारतोला सरकार बहुमत में भेला सँ जेबी में राजीनामा राखि क चलऽवला मंत्री सब सरकार अल्पत में भेलो पर राजीनामा नहीं देने बतौलनि। ओ जेबी में भेल राजीनामा कत पुगल कहैत प्रश्न समेत कयलनि। अन्जु पन्तको एउटा गीत स्मरण गराउन चाहन्छु। यसलाई सँगसँगै जोडिरहने, सरकारलाई बलियो ढङ्गबाट, व्यवस्थित ढङ्गबाट विकास, समृद्धि, सुशासन र सामाजिक न्यायको पथमा ती कार्यभारहरू पुरा गर्नका लागि बलियो ढङ्गबाट सरकारलाई अगाडि बढाउन नेकपा एमाले चाहन्थ्यो, तर सरकारका प्रधानमन्त्री सदैव सँगै रहने। प्रमुख सचेतक बारतोला प्रधानमंत्री बालुवाटार में बैस क सरकार गठनक संवैधानिक प्रावधान के तोड़बाक खेतीपाती क रहल बतौलनि। अब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार। धुलो र पोल्युसनले मेरो अनुहारको चमक नै हराइसक्यो। तपाईलाई चाहिन्छ गोट मिल्कले समृद्ध Parachute skin pure goat milk face wash, जसले तपाईको मुहारलाई बनाउँछ चम्किलो र उज्यालो। Parachute skin pure goat milk brightening face wash orange र एलोभेरा भेरिएन्ट्समा पनि उपलब्ध छ। जब केस हैट मजबूत तब लागब आरो सुंदर, असली आंवला डाबर आंवला। अंकल, शॉपिंग लिस्ट। रिजल्ट आयो रे, अब के पढ्छौ? डाक्टर भन्छु, बेस्ट कलेजेसमा एप्लाई गरेकी छु। सबै कलेज उस्तै होइनन् र? हेयर रोल पनि त सबै उस्तै देखिन्छन् नि। त्यही पनि तपाईले मलाई बेस्ट नै दिनुभयो नि। म पनि आफ्नो लागि बेस्ट नै रोज्न चाहन्छु। प्याराशुट एडभान्स्ड बेस्ट रोज्नेहरूका लागि यो 3 तहसम्म गई कपाललाई बनाउँछ भित्रैबाट बलियो, चम्किलो र सुन्दर। प्याराशुट एडभान्स्ड मेरो लागि बेस्ट। टाढाबाट त अनुहार स्पटलेस ग्लोइङ देख्न सजिलो छ, तर नजिकबाट अनुहारमा डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू देखिहाल्छ। Pond's bright beauty pro vitamin B3A plus formula घटाउँछ डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू र दिन्छ स्पटलेस ग्लो। पाउनुहोस् स्पटलेस ग्लो नजिकबाट पनि। Pond's bright beauty. भ्यासलिनको ग्लिसरिन र जेली फर्मुला त्वचाको 10 लेयर भित्र गई सुक्खापनलाई फेरि आउनबाट रोक्दछ। नियमित रूपमा भ्यासलिन प्रयोग गर्नुहोस्, सुक्खापनलाई टाढा राख्नुहोस्। विश्राम बाद समाचार में फिर से स्वागत है। बाँकी समाचार। नेकपा एकीकृत समाजवादी का सांसद अमर बहादुर थापा कांग्रेस एमाले बीच भेल सहमति राष्ट्रिय रहल कि राष्ट्रिय से छुट्याव नहीं सकल बतौलनि अछि। सोमदिन प्रतिनिधि सभा बैठक में विशेष समय में बजैत सांसद थापा एना बतौलनि अछि। ओ वर्ष में 4 बेर सरकार बदलबाक आ कोन सरकार के राष्ट्रिय सरकार कहल गेल कहैत असंतुष्टि व्यक्त कयलनि। ओ 3 महीना समेत नहीं चलवाला सरकार राष्ट्रिय सरकार कहि क प्रश्न कयलनि। श्रद्धाञ्जली व्यक्त गर्न चाहन्छु र घाइतेहरूको शीघ्र स्वास्थ्य लाभको कामना गर्न चाहन्छु र विस्थापितहरूको लागि तत्काल सरकारले व्यवस्थापन उद्धार र विस्थापितलाई तत्काल उद्धार गर्न सरकारको ध्यान सभामुख मार्फत जाओस् भन्न चाहन्छु। तहिना बैठक में जनता समाजवादी पार्टी का सांसद सुशीला श्रेष्ठ चूरे दोहन आ डोजरे विकासक कारण प्राकृतिक प्रकोप सब आबि रहल बतौलनि। विकास भयो त्यसमा 52% विद्यार्थी फेल भए। यो फेल हुनका कारण हामीले शिक्षकहरूलाई दोस्ने, सरकारलाई दोस्ने, आमा बाबुलाई दोस्ने र एकले अर्कालाई नहुने गरी कोभिडको त्यो प्रभाव परेको छ। त्यसो भएको हुनाले बैठक में जनमत पार्टी का सांसद अब्दुल खान सरकार द्वारा आमदनी का तुलना में खर्च कम होबयवला योजना आगा बढ़ाओल जेबाक बतौलनि। को सिद्धान्तमा हाम्रो देशलाई अगाडि बढाउने यस विषयमा सरकारको कार्यपत्र, सरकारको कार्यक्रम, सरकारको योजना कहिले सार्वजनिक हुने? मलाई लाग्छ बचत बजेटको सिद्धान्त अवलम्बन गरी सरकारले आमदनीको तुलनामा कम खर्च योजना अगाडि सार्नु पर्दछ। सांसद खान देश में आर्थिक असमानता भेल कहैत आर्थिक असमानता के हटाओल जेबा में जोड़ देलनि। आम जनता पार्टीक अध्यक्ष प्रभु शाह सरकार अपने हुंडी कारोबार में संलग्न रहल आरोप लगौने अछि। करिया धन के उजर बनाव सरकारक मंत्री सब कानून प्रतिबंध लगौने हुंडी कारोबार में संलग्न रहल हुनकर जिकिर छल। सोमदिन प्रतिनिधि सभाक बैठक में बजैत अध्यक्ष शाह सरकारक मंत्री, उच्च ओहदाक कर्मचारी आ बड़का बड़का व्यापारिक घराना सब मिलकर हुंडी कारोबार क संजाल बनौने कहैत ओहिसँ मुल्क के आर्थिक रूप में और बर्बाद करबाक बतौलनि। ओ हुंडी कारोबारक कारण राजस्व छली होइत आयल कहैत ओहि के नियंत्रण कर सरकार के सचेत करौलनि। खरब खरब रुपैयाँ दिन दहाडे खुलियाम रूपमा विदेश गइरहेको छ। हुन्डी कारोबारको कारण नेपालका खरबौँ खरब दुनियाँलाई देख्ने गरी विदेश गइरहेको छ। यसले रोक्नै नसक्ने हो र? विदेशमा काम गर्ने कामदारहरू त्यहाँबाट अध्यक्ष शाह बैंक सब समेत हुन्डी कारोबार में संलग्न देखल गेल कहैत आपत्ति जलौने अछि। लगानी सहजीकरण संबंधी किछ नेपाल ऐन के संशोधन करबाक विधेयक 2081 के संबंध में राष्ट्रीय सभा सँ भेल संशोधन प्रतिनिधि सभा स्वीकृत कयने अछि। सोमदिन प्रतिनिधि सभाक बैठक में प्रधानमंत्री एवं उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री पुष्प कमल दाहालक दिस सँ संचार तथा सूचना प्राविधि मंत्री रेखा शर्मा लगानी सहजीकरण संबंधी किछ नेपाल ऐन के संशोधन करबाक विधेयक 2081 के संबंध में राष्ट्रीय सभा सँ भेल संशोधन ऊपर सदन में पुनः विचार कयल जाय प्रस्ताव पेश कयने छलथि। ओहि प्रस्ताव ऊपर परामर्श क प्रतिनिधि सभा ई संशोधन स्वीकृत कयने अछि। तहिना प्रतिनिधि सभा में राष्ट्रीय समावेशी आयोगक 5म वार्षिक प्रतिवेदन 2079-80 पेश सेहो भेल छल। सम्बन्धमा राष्ट्रिय सभाबाट भएको संशोधनमाथि सदनमा पुनर्विचार गरियोस् भन्ने प्रस्ताव सभा समक्ष प्रस्तुत गर्दछु। धन्यवाद। सभाक दोसर बैठक असार 25 गते मंगलदिन भिन्सर 11 बजे बैसत। अब छोट व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार। तपाईको फेभरेट सनसिल्क श्याम्पू अब भयो अझै राम्रो। यसमा छ भाइटामिन्स, ओइल्स अनि प्रोटिनको एक्टिभ मिक्स जसले दिन्छ तपाईलाई शाइनी, घना अनि सुन्दर कपाल। सुपर कपाल हरेक बार नयाँ सनसिल्क एक्टिभ मिक्स को साथ। काठमांडू के पैराडाइज मेन पावर अब अपने जनकपुर धाम में वैदेशिक रोजगार के लिए संपूर्ण काज करे वाला Saudi, Qatar, Dubai, Malaysia, Kuwait लगायत संपूर्ण देश सब में गारंटी के साथ पठावे वाला, अपने के कहल बमोजिम के सैलरी में गारंटी के साथ विदेश पठावे वाला एकमात्र भरोसगर कंपनी अब अपने जनकपुर धाम में पैराडाइज मेन पावर। आप विदेश जाए के लेल करावे वाला संपूर्ण काज सब के लेल काठमांडू नहीं जाए पड़त, अपने जनकपुर धाम में आबि गेल पैराडाइज मेन पावर। जाए के लागि जे आम पब्लिक सबके काठमाडौँ जाकर घंटों लाइन में लागे पड़े छलै इंटरव्यू के लागि और 10-15 हजार रुपयो खर्चा होइ छलै। आब काठमाडौँ नहीं जाए पड़ते, मेन पावर अपने से जनकपुर के भवनपुरा में आबि गेलै। एहि पैराडाइज मेन पावर में इंटरव्यू सहित के एकदम गारंटी के साथ में विदेश पठावे के काम हो रहल है। विस्तृत जानकारी के लेल संपर्क करी पैराडाइज इंटरनेशनल प्राइवेट लिमिटेड, Branch office Janakpur Dham, Bhramarpura Chowk, Parikrama Sadak. Contact 9601 254 430। ISO 9001 2000 certified. विश्रामबाद समाचार में स्वागत है। आप समाचार बाँकी समाचार। नेपाली कांग्रेसक सांसद प्रदीप पौडेल नेकपा एमालेक अध्यक्ष केपी शर्मा ओली प्रधानमन्त्री भ क काज कयने निक कामक सूची बनाब सकबाक स्थिति नै रहल बतौलनि अछि। सोमदिन संसद भवन परिसरमे सञ्चारकर्मीसँग बातचीत करैत ओ एना बतौलनि अछि। ओ अखन अध्यक्ष ओली के दूटा अवसर प्राप्त भेल कहैत देश आ जनता के लेल प्राप्त होब जका काज कर आग्रह कयलनि। अवस्था छ तपाईहरु चाहिँ कांग्रेस त्यति साह्रो बोलेको पनि देखिएको। नीतिको पक्षबाट यो सहमतिमा म धेरै खुसी छैन। हैन, नेपाली कांग्रेसले कांग्रेस पार्टीलाई यो सहमतिले कहाँनिर लाभ हुन्छ? स्ट्राटेजिक हिसाबले यो सहमतिले चाहिँ कांग्रेसले के प्राप्ति गर्छ भन्ने कुरामा म अझै अस्पष्ट छु। तर अब संसदीय अध्यक्ष ओली जीवन आ राजनीतिक उत्तरार्धमे रहल कहैत देश आ जनताक लेल काम कर आग्रह केने छल। नेपाल राष्ट्र बैंकक गवर्नर महाप्रसाद अधिकारी असीमित बचत संकलन कैलासँ सहकारी क्षेत्रमे अखन समस्या आयल बतौलनि अछि। सोमदिन सिंहदरबारमे बैसल सहकारी संस्था बचत दुरुपयोग संसदीय छानबिन विशेष समितिक बैठकमे बजैत ओ एना धारणा राखलनि अछि। समितिका सभापति सूर्य बहादुर थापा क्षेत्रीय जानकारी देने अछि। सभापति थापाका अनुसार गवर्नर अधिकारी के भूगोलक सीमा नै रखने, असीमित बचत संकलन कर देने आ अन्यथा ढंगसँ बचत संकलन कयने नियमनकारी निकायक प्रभावकारी उपस्थिति नै रहल आ नियमनकारी निकाय नै भेल सहकारी सबक स्वनियममे बसल जका नै रहल नियमन के कम महत्व देने आ सुप्रिवेक्षण होब नै सकल जेहन कारण सबसँ सहकारीमे आइ विकराल अवस्था देखा पड़ल बतौलनि छल। सहकारी संस्थाक समस्या समाधान कर नियामक निकाय बनाब पर्बाक धारणा राख्ने छल। सभापति थापा बैठकमे बैंकर्स एसोसिएशनक अध्यक्ष सुनील केसी, कर्जा सूचना केन्द्रक अध्यक्ष गुणाकर भट्टराई सहित पछिला सहकारी सुझाव समितिका संयोजक डाक्टर जयकान्त राउत के बोलाक सुझाव लेने ओ जानकारी दिलनि। अध्यक्ष गुणाकर भट्ट सहित पछिल्लो सहकारी सुझाव कार्य समितिका संयोजक डाक्टर जयकान्त राउतलाई समेत आमन्त्रित गरेका थियौँ र यो समग्र वित्तीय प्रणालीमा सहकारी क्षेत्रमा देखा परेको सङ्कटको प्रभाव। सभापति थापा एकेटा कर्जा सूचना केन्द्र होबा पर्बाक सुझाव आयल सेहो बतौलनि। व्यस्त अपन टेलिभिजन देखैत रहब। नमस्कार।